कलयुग में व्यक्ति भगवान के शरणागति लोग के नहीं पसंद छे, वैष्णवता नहीं पसंद छे, भक्ति नहीं पसंद छे, आडंबर खूब पसंद छे। भक्ति में मोन नहीं लगते। अखने जे श्रीदेवी जी के मना मंगा लेने रहे तो कतौ से एकटा चौकी के व्यवस्था कऽ दितियै तऽ अहाँके गाममे हकार नहि देबऽ पड़तै, अनेरो भीड़ भरल रहितै। कतौ से नटुआ आबि जाइ छै, नहि देखै छियै भीड़ भऽ जाइ छै। एकटा गुजरात के कथा छै महाराज जी, एकटा महात्मा रहथिन रामदास जी। रामदास जी बड़ा विद्वान लोग। रामदास जी के किछु चेला तऽ सब तरहक होइ छै लोकके, एक तरहक तऽ होइ नहि छै। तऽ रामदास जी के एकटा सेठ चेला रहथिन, हुनकर बेटाके बियाह रहनि। रामदास जी के बड्ड जिद कऽ देलखिन, गुरुजी अहाँके तऽ अबैए पड़त। गुरुजी कहलखिन देखक हम ई बियाह तियाहमे नहि जाइ छी, ओहिमे बड़ा रहै छै रंग रवस रहै छै अलग, हमसब महात्मा छी, कथा कीर्तनमे बजाउ, ई बियाहमे हमर कोन काज छै भाय। आ जखन अहाँ जेबै तऽ लोक कहत जे ई खाउ, एहिमे प्याज नहि छै, ई अलगसँ बनल छै, ओ सिस्टम अलग छै। भाय तऽ एके ठाम छै ने, एके माटि पानि पर छै कि अलगसँ छै? तऽ ताहि दुआरे हमरा नहि बजाउ। लेकिन सेठ सब बड्ड जिद कऽ देलकनि। महात्मा जी के हिना अलग से एकटा कुटिया देल गेलनि। अब सब लागि गेल बियाह दान में, महात्मा जी के के पूछैया, अपन चेला सबटा व्यवस्था कऽ दै छलखिन। और बियाह में एकटा ओहि समय में ई 50-60 साल पहिलुका घटना छी, एकटा रमझमिया नाम के नटुआ कन्ने रहे। ओ सेठ जे दिन बियाह रहे बेटा के, लड़की के नाम की रहे? रमझमिया। ओकरा ओन्ने रहे, पूरा गाम हल्ला भऽ गेलै, रमझमिया बड नीक नचै छै, बड सुन्दर छै। तऽ जकरो निमंत्रण नहि देने रहे, जकरो पत्र नहि देने रहे, 2 दिन पहिले से पेटकुनिया लदने रहे ओतऽ। आ देखबै हमरा गाँव के बगल में एकटा गाँव छै, ऑर्केस्ट्रा होइ छै ओतऽ, 4 दिन पहिले से अहाँके जगह के छील के रोक बोरा तोरा बिछा के 3 दिन 4 दिन पहिले से देखबै अहाँके ओतऽ ओगरैत रहै छै। आइ तक देखलियै भागवत में जाबे व्यास जी नहि बैसतै ताबे घर से लोग टांग नहि उठायत, पैर नहि उठायत। व्यास जी कहाँ बैसलखिन अखन? आ दुनियादारी के चर्चा हो तऽ अनेरो जाके कान दऽ दै छै, जे लाभ नहि हेतै। ओ रमझमिया के नाच देखे ले पूरा गाम जुटलनि। रामदास के के पूछैया, आ ओकरा पर तऽ नोट के नोट बरसा देल गेलै भाई। आब जखन ओ रमझमिया चलि गेलै तऽ रमझमिया के ओहि समय में 60 साल पहले ओकरा 400 रुपया, 400 टाका ओकरा देल गेलै। ओहि टाइम 400 रुपया 4 लाख रुपया भेलै, एखुनका सामान्य बात तऽ नहि भेलै। आ ई जखन बियाह दान सब भऽ गेलै तखन ओ सेठके मोन पड़लै जे हमर गुरुजी सेहो आयल छथि। आब सब परिवार एहन भऽ गेलै सबटा तमाशा, तऽ गुरुजी लगमे जाकऽ दंडवत प्रणाम करै, सरकार समय नहि रहलै अहाँ लगमे अबैके, आब कनि किछु उपदेश कऽ दियौ जे हमर धियापुताके कल्याण होइ, कनि आशीर्वाद दियौ, कनि माथा ठोकि कऽ। कथा नहि लोक सुनत, लेकिन गोर लगे लोक मारि करत, आशीर्वाद लै लोक मारि करत, हाथ देखबै लोक मारि करत। पंडीजी कनि टीपनि देख लिअ, पंडीजी कनि हाथ देखियौ। लेकिन कथा कीर्तन से नहीं मतलब, पूजा पाठ से कोनो मतलब नहीं। रामदास जी के बड़ा आश्चर्य लगलनि। रामदास जी कहलखिन आब हम की उपदेश तोरा सुनेब, तू सब तो 5 दिन से से थाकल छ, विश्राम कर। हाँ से गुरु जी से तो विश्राम करै छी, लेकिन किछु एहन मुखारबिंद से अमृत में भऽ जैतै वाणी तऽ हमर सब कृतार्थ भऽ जैतहुँ। और हिनका विदाई में से 20 टका जे छै से महात्मा जी के देल गेलै। पूरा परिवार मिल के नहि पान तऽ पानक डंटी दऽ रहल छी, कष्ट तऽ बहुत रास भेल है, इएह ने लोक कहै छै। हमसब की अहाँके दऽ सकै छी, जे छै एकरा अपराध के क्षमा कऽ देबै, एकरा स्वीकार करियौ। तऽ 20 टका रामदास जी के देल गेलै। रामदास जी के मोन गदगद भऽ गेलनि। रामदास जी बड़ा सुंदर उपदेश केलखिन। उल्टी चाल चली दुनिया में, जाने देव न ईस, रमझमिया को 400, रामदास को 20। कहलखिन वाह बड़ा सुंदर बात। ओ एलै आबि कऽ डाँर लचका देलकै 2 बेर तऽ ओकरा 400 रुपैआ ओकरा भेटलै। ओहि कलामे ऑर्केस्ट्रा कलामे केओ कहै छै जे पान नहि पानक डंटी दऽ रहल छी? आइ तक सुनलियै कतौ? लेकिन जतऽ धर्मार्थ काज हेतै ओतऽ लोक कहत जे पान नहि दऽ रहल छी, डंटी से की हेतै से कहू तऽ? डंटी के काज भेलै किछु? डंटी के एकटा काज होइ छै, ऐला तेला जे भऽ गेल तऽ चून लगा कऽ ओकरा जे छै से तोड़ि लिअ। पानक डंटी लऽ के लोक ऐला तेला के, पानक पात से काज हेतै कि पानक डंटी से काज हेतै से कहू? पानक डंटी के परित्यक्त कयल जाइ छै, ओकरा नहि खायल जाइ छै। पानक बीच भाग ओकरा फेंक देल जाइ छै, पानके अग्र भाग ओकरा काटि देल जाइ छै, पानक मूल भाग ओकरा काटि देल जाइ छै, ओ खेलासँ बीमारी होइ छै। रामदास जी के आश्चर्य लगलनि जे जतऽ धर्म के काज में एकरा समय देबाक चाही, ई 4 दिन से नाच देखलकै आ 5म दिन के हमरा उपदेश कऽ दिअ कनि। उपदेश बड़ा सुंदर कऽ देलखिन। यह सब ई संसार के लक्षण भऽ गेल छै।